गोदना गोदा ले गे, गे दुलरी सब गे, सै के नाम लिखवा ले, अपन प्रेमी के नाम लिखवा ले, यार के नाम लिखवा ले गे। आ जाओ जाओ, जल्दी जल्दी जाओ। गे दीदी सब, गे बहिना सब, आबै जा जो गे, गे गोदना गोदवा ले, फेर नहीं एतौ एहन मौका। आबै आबै, गोदना गोदवा ले गे। गे दुलरी सब गे, सै के नाम लिखवा ले, अपन प्रेमी के नाम लिखवा ले, फूल बनवा ले। हे गै नानी, आब तोरा आवाज में ओ दम नहीं रहलो, बुझला कि ने? पहिले जे लगबै छलैया आवाज तऽ सब बुलबुल बुलबुल कऽ कऽ घरसँ निकलै छलैया। ओना कऽ किया ने लगबै छी आवाज? रे तऽ तोरा कथी ला आनलियौ? कथी ला आनलियौ? तऽ तू ही आवाज लगा न, एते जोरसँ आवाज लगा जे आवाज घरके भीतर तक, चौकीके नीचा तक जाय। लगा ना आवाज। आ चल, तू लगो आवाज, हम ओतऽसँ लगा देबो गे आवाज। दुलरी सब आबि गेलो, गोदना गोदा ले, गोदना गोदा ले। अबै जाय जाओ, अबै जाय जाओ, जल्दी जल्दी अबै जाय जाओ। हैया एही ठाम बैसै छी गाछ लगमे। चिकन चिकन फूल बना देबो, भगवान के नाम लिखा ले, सै के नाम लिखा ले, गाम घर के नाम लिखा ले। आ गे गोदना गोदा ले, गोदना गोदा ले। अई अंगना में चल ना, आवाज दही ना, गोदा ले गोदना। आउ आउ, जल्दी सब। ए बहिना सब, गोदना गोदा लिया, ऊपर गोदा लिया, नीचा गोदा लिया, हाथ में गोदा लिया। हाँ, देखी सै के हैया। नाम लिखवा लिया, फूल करवा लिया, अपन यार के नाम लिखवा लिया। आगे नानी। हाँ। आ देखी, कते सुनरी पुतहुआ निकलले। कथी करै छी अहाँ सब? कथी करै छियै हम सब? गोदना गोदै छियै कनिया, गोदना गोदना गोदा ल ने। गोदना गोदै छियै? हाँ, गोदना गोदा ल। आउ ने, बैसू ने। देख, जकरा गोदना सब प्रेम बैसू, छै ने बैसू। आँय, से गोदेबे करतै। बैठ गे, बैठ। कहलियै हाँ। गोदना तऽ हम नहि गोदायब। किया? देखी देखी। किछु कथी लेब। ला नहि गोदेबे के? किछु लेब तऽ दऽ देब, कियाकि हमरा 14 साल भऽ गेलै बियाहके, लेकिन एखन तक ले एकटा धिया पुता नहि छै। नसीबेके दोष छै, नहि तऽ हमरा मन नहि यऽ कि हम कूद कूद के गोदना गोदबैती आ होरी ला खेलै। ए कनिया। तऽ कैला, कथी ला तू निराश होइ छै? ए, खाइयो पिए लए देबह कि नहि? बाबू, चाय भाते ताय काढ़ै करै छलियै। छियै हम। भाते काढ़ै छलियै, ये दूरा पर लऽ जाय ला हिनका दिअ। ट्रैक्टर वाला के कहलियै टुकड़ा ईंटा डोरा पर गिरा दै लए, पैसा लऽ लेने यऽ, ईंटा नहि गिरा देलक। अच्छा, ई कथी के जे छै हल्ला गुल्ला भऽ रहल हल्ला छै? नहि होइ छै बाबू, ई गोदना गोदा वाली आयल छथिन तऽ कहल छथिन गोदना गोदा वाला, तऽ हम केना गोदबै? के छै? गोदना। कनिया? ससुर छथिन हमर। ससुर छ? हाँ। अच्छा अच्छा, आ गोर लगै छी। खुश रह। हम सब गोदना वाली छी, गोदना गोदना गोदै गोदै छियै। छियै। अच्छा हे कनिया, एकरा सबके कुछो दऽ दऽ, चलि जेतै। कहलियै ये किछु लऽ लिउ, चलि जाउ, तऽ नहि जाइ छथिन। हम कहै सब छथिन, भीख नहि मंगै छियै। ए, हम सब गोदना बिना गोदने केना लऽ लेबै? सुन, कहै छियह। हाँ। हमरा कनिया के गोदना की गोदना? बाबू, आरो पाछा हो ने जात। हमरा कनिया के की गोदना और गोदबह? ओनाहिते हमर कनिया तऽ सुन्दर छेबे कयल छै। आ तऽ गोदना गोदि देबै ने बाबा, तऽ आओर आओर सुन्दर चिक्कन लागऽ लगतै। लगै छै। आ सुन्दरता तऽ बढ़ै छै कथी पर से नहि बुझै छ। हमरा जे एकोटा पोता भऽ जायत खेलबै लए, हमर कनियाके गोद भरि जायत, तब कनि शोभा देतै गोदना आओर। आ सबटा हेतै, सबटा हेतै। आगे देखी ने तू कनि अपना नजरिसँ। है, देखबै ने, पहिने मोन खुश रहतै तकरा बाद ने। आँय, गोदना गोदबै, आशीर्वाद देबै, हँ, धियो पुता हेतै। हम गोदने टा नहि गोदै छियै। तऽ आओर सब कथी करै छ? मोनसँ यदि आशीर्वाद दऽ देबै ने तऽ बालो बच्चा हेतै। बालो बच्चा भऽ जेतै तोरा आशीर्वाद देलासँ? अरे, बच्चा तऽ ऊपर वाला दै छै, हम तऽ केवल आशीर्वाद देबै। आँय? अच्छा, देखह तऽ, गैर दह गोदना। गोदना गोदा लिअ ने। बाबू, गोदबा लिअ। गोदबा लाब, कहै छै जे आशीर्वाद देबै, हेतै धिया पुता। ककर गोदबा लै आशीर्वाद भगवान लागि के जाइ छै, आशीर्वाद के छै ई सब। आँय? अगर भगवान के महिमा हेतै तऽ हेबे करतै, भऽ जेतै। मनसँ गोदि दिया ना, खुश छा ना? जँ हमर गार्जियन, हमर ससुर कहि देलखिन तऽ हमरा कोनो दिक्कत नहि छै गोद। नहीं नहीं, तोरा मन छ ना गोदना गोदबा के? हँ। आँय? लेकिन मन से आशीर्वादो देब हमरा। एकदम आशीर्वाद देब। आ हम जकरा आशीर्वाद देलियै मन से, तकरा जे छै से बाल बच्चा भेबे केलै। हँ। की ठीक कहै छियै ना? बिल्कुल ठीक कहै एहिना छी। मन से आशीर्वाद दह जे हमरो सुन कन्या ना, के जे छै तू भऽ जाय। गोदना गा। हँ। गोदना गोद तू, हम गाबि दै छियौ की? अच्छा। हँ। अच्छा, कै सुनली, ककर नाम लिखियौ कि फूल कटियौ, की करियौ से कह। हमरा सैं के नाम लिख दियौ ने। तोरा सैं के नाम लिख दियौ? हँ, एतऽ। अच्छा, की नाम छौ सैं के? रावण कुमार। रावण कुमार। तोरा माय बाप के और नाम नहीं सुझलौ हैं? अच्छा चल। माय बाप नहि, हमर सास ससुर रखने छथिन। अच्छा, सास ससुर रखने छ। जहिया रावण जरलै ने, हाँ। तहिये ओ छत से निकलि गेलखिन। कह तऽ। हँ। कते दिन चिकन दिन में जे छै एकर जे छै से जन्म भेल छै। हँ। हमरा जे पोता हेतै ने, हाँ। ओकर नाम हम जे छै राम रखबै। राम किया? कुमार, राम कुमार। राम कुमार। बाबू कहै छथिन। से किया? एहि दुआरे, हमर बेटाके नाम रावण छै, हँ। तऽ हमरा जे पोता हेतै ओकर नाम राम रखबै। राम एहि दुआरे कि दुनू राम आ रावणके तऽ कहियो पटलै नहि। हँ। तऽ हमर बेटा एखन किछो करै नहि छै। आब हमर राम जे गानिमे बास करतै रावणके, तऽ अपने मने कमबै लए दौड़तै। हँ। देखियौ बूढ़ पुरान के कते दिमाग। कते सोचि कऽ रखने छै से देखी। अच्छा, कोनो कोनो बात बेजा नहि। कहलियै। अरे, रावण कुमार। हाँ। कै गीत उठा। स्वामी रावण कुमार लिख हाँ हाँ। दियौ। लिख देबो, लिख देबो। आ उतर राज सजेलै एक नटिनिया रे जान रे जान, एलै एक नटिनिया रे जान। जा हे, कनी मनी दुखेबे करै छै का। साँ के संगे सुतैत हेबे तऽ हाँ। ये तऽ छटपटैत हे, हेबे। हमरा बुझो के बड़ मनमे दिक्कत है कनि अथी। केना करै छै? हाय, गोद ना तू, गोद ना। आयु तारा सजेलै एक नटिनिया रे जान, एलै एक नटिनिया रे। के भात के खा जेबौ गे, तोरो भात के खा जेबौ। है, एना केना बजै छै? एक कनिया एक कनि बर्दाश्त बर्दाश्त करऽ ने, कते दर्द गोदना हेतौ। गोदबै जाता। गे गे सुइया टूट। आउ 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 करै है। गे माय गे। गे, गोद ना तू। गे गे, अखन तऽ धीरे धीरे करै छियौ, आ जोर जोर से जे करऽ लगबो तऽ और दर्द हेतौ। आइ तऽ बर्दाश्त करबही तब ना। हम नहि गोद। हमर कनिया ए, गोरकी गीत है उठा, कनि गीत उठा। लरमेसँ। आगे जान आबि रे गे। गेलै कटहर के। रे बाप रे बाप रे। या गे राम, के बाप रे, के साफ कर के मुंह में हाथ दिया गे। या गे के के तोरा बाप के हमरा गेल के छोड़ के खा जाओ। के बा के बा के बा के। केना के गोदल जोर से गोद पदास लगते निकालि हमरा देलही। पदाए लागल रे दई। भऽ गेलो। भऽ गेलौ? हँ। हँ हँ, देखी तऽ कते नीक चकचक करै। कनि यार धीरे से, हमर पुतहु के बड़ा दर्द ले। होइत हेतै। हे। कहीं देर आरो गोदी तऽ हमरा हगाइयो जाए। बाप रे बाप, गे गे, कते के गोदलियै, ककरो हगेलै नहि। मुता तऽ जरूर गेलै लेकिन हगेलै नहि। तू कहै छै हगा जायत। देलियौ अखन नहि, एकरा जे छै अखन किछु नहि करिहे। लहरै छै। करुआ ठीक भऽ तेल जेतौ। कनि एहि पर के लगा लिहे। ठीक। बुझलही? ठीक, तनि झाड़ दियौ ने। हँ, झाड़ि दै छियौ। गे बाप रे, केहन गोदना गोद देली, पाद वाला की छेड़ वाला मारे। पाइ पाइ के पताया घिना देलकै। बढ़िआँ से आशीर्वाद दऽ देबै जे हमरा पोता सबके भऽ जाय। जो। जो, खड़ा भऽ जो, उठ जो। जो। बाबू। ठीक भऽ खिचड़ी जेतौ। बनेले छी, कनि कनि दे दिए। हम खिचड़ी अपना लेल बनेने छियै ई एकरा सब एकरा सबके अरबा चाउर कनि दऽ दऽ खुद्दी वाला। अरबा चाउर? हाँ, अरबा चाउर लै छियौ। कही ओते मनसँ आशीर्वाद देलियै, 14 सालसँ धिया पुता नहि होइत छलैया। अपना गुरुदेव के याद केलियै, कहलियै गुरुदेव एकरा मन के मनोकामना कहलियै कि पूरा कर बैगन दहक। के तरकारी काल साँझ वाला छै आ खुदी के रोटी दियौ। हे, ओ सब छोड़, तू फटाक से जो आ पेटी खोल आ 5001 रुपया लेने आ। सुना कहै छिया, अगर मनसँ आशीर्वाद देबह, अगर हमरा पोता भऽ जेतै ने तऽ तोरा हम बोला कऽ जे छै दान दक्षिणा देबह। मोबाइल नंबर दऽ दऽ तू अपन हे वाला। हम अपन ससुर के मरल मुंह देखी, महारानी के डोला में हमर ससुर चलि जाय जे हम झूठ बजैत होय। ए कनिया, तू गोदना गोदे लगी हमरा मारै छह। बाबू, नहीं मारला क्रिया खाइ छियै। यदि एकरा नहीं देबै किछो तऽ नहीं टीवी दौड़ के माय लग चलि जायत। अखन तऽ जिन्दे छथि। हे, हम अपन ससुर क्रिया कहै छी, हमरा जे गोद हमर भरि जायत, बेटा बेटी भऽ जायत, भरबे करतै। अहाँके बजा के, अहाँके बजा के हम भोज भात खुआब। अहाँके की कहै छै, पाँचो टू कपड़ा देब। फराक पैंट लिउ आ चाहे अहाँ कथी जींस आ टॉप लिउ। सलवार सूट सेहो मिलता तोरा सबके। जींस पैंट पहिरै छियै? खाली मन से आशीर्वाद दियौ। हमारी जींस पैंट नहि पहिरै छियै। कथी पहिरै लहंगा छियै? पहिरै लहंगा छियै, तहंगा। साड़ी सब किछो पहिरै देब। हमरा हमरा धिया पुता भऽ जेतै तऽ छियै। अखन किछु नहि देबहक? आ अखन जे गोदना गोदलियै से देबै ने? होइ छै रे से मुँहक पता चश्मिला इहो नहि हमरा गुदा नहि यऽ। देखी कते लाचार छै बेचारी, मोन एकर टूटल छै। की करबी, ये घर नहीं हे कनिया। अगे तोहर आशीर्वाद पड़ि गेलै ने। भेटतै। हम अपना सासुर क्रिया खैलियै ने, हमरा धिया पुता भऽ जेतै ने, थै थै कऽ देब। एते देब कि एतऽ से अहाँ कहै छी जे पिकअप भाड़ा कऽ के लऽ जाय। सुन से ना, बात छै। तोहर आशीर्वाद तऽ कहियो खाली गेलैया ने, एकरो धिया पुता हेबे कर। हेतौ तऽ बजेबही ना। ये नाचऽ ला बजाब अहाँके। हैं? नाचऽ ला, खूब नाचब गायब आ सब किछो देब, साड़ी साया ब्लाउज चोली सब देब। अगर ठीक। धिया पुता भऽ जेतै ने तऽ हम खुशीसँ हम फोन करि कऽ बोलेब तोरा। मोबाइल नंबर लिख कऽ दऽ दऽ हमरा कनियाके। कते कते मोबाइल नंबर है? मोबाइल नंबर? हाँ, बाजियौ तऽ। 98 0 उठि कऽ आ 97 0 सुति कऽ। ई बुझलियै? नंबर तऽ हमरा कोनो बस में लिखबैले रहै, 98 0 उठ के आ 97 0 पते सुत के। हँ, तऽ जे लिखेने हेता ने ओकरा जे छै हम ही आशीर्वाद देने हेबै, ओकरा कोनो हमरा से भलाई भेल हेतै। ओ, ई बात छै? हँ हँ। कोनो बात नहि छै, देखियौ। देखी केना नंबर हे याद छै। कनिया, हाँ। ताबे कनि अरबा चाउरके बाबू, खुद्दी दए दियौ। हमरा बुझाइया नहि, हमरा नहि, खुद्दी- नसीब के घंटा बाजि गेलै। चल। आब हमरा बहुत धिया-पुता खुशीके बात है ने। ठीक छै। हमरा कुछो दऽ दऽ, अपन चलि जेतै आ हमरो खिचड़ी बनेने ना छै खाय लए कहलखिन दऽ ने दऽ। ओही दिन लेथिन। हँ हँ, जात आब ने हेतै दूरा तखने पर लेबै। मन कनि खुश है बाबू तऽ खिचड़ी पर चोखा कऽ दियै। बैगन के चोखा बना। आगे चल। बुढ़वा के बैगन पर बड़ा ध्यान रहै छै। ले, हम दलान में बैठे छियै नना। चल। कहलियै ने आलू के चोखा कऽ दियै। नहि नहि, आलू के चोखा नहि। जा धरि हमरा खेत में बैगन उपजे है ताब तक बैगन के चोखा खियाबऽ ने, जे खिचड़ी आ चोखा सता सता के जेतै। ठीक छै, ठीक। ले, ठीक छै, लऽ के आबियौ, हम हँ। दूरा पर बैठे छियै दलान ठीक मे। छै। मन तऽ होइए बुढ़बा के बैगन के खेत में एक दिन लुतिये लगा दीती जे जड़ के सुड्डा हो जाए, सब बैगन के चोखा एके दिन बनि जाए।